श्री राम दरबार प्राण प्रतिष्ठा एवं महायज्ञ को लेकर तैयारी हुआ संपन्न। घनश्यामपुर प्रखंड क्षेत्र स्थित जयदेवपट्टी गांव में नव निर्माणित श्री राम जानकी मंदिर प्राचीन सिद्ध पीठ में श्री राम दरबार की प्राण प्रतिष्ठा के साथ महायज्ञ का होगा आयोजन। इन आयोजकों के द्वारा समिति के द्वारा जोर शोर से तैयारी की जा रही है। यज्ञशाला के साथ साथ मंदिर का कार्य संपन्न हो गया है। वहीं राम दरबार की स्थापना एवं सीताराम महायज्ञ का आयोजक एवं संयोजक संत शिरोमणि श्री श्री 108 श्री रामकृपाल दास महाराज उर्फ बउआ भगवान की अध्यक्षता में आयोजित किया जाएगा। जयदेवपट्टी यज्ञ समिति के तत्वाधान में 23 अप्रैल से 1 मई तक श्री सीताराम महायज्ञ एवं राम कथा प्रभु श्री राम दरबार की प्राण प्रतिष्ठा की जाएगी, जहां 22 अप्रैल को कुमारी कन्याओं के द्वारा कलश शोभा यात्रा निकाली जाएगी, जो कलश शोभा यात्रा मंदिर प्रांगण से होकर प्रसिद्ध कमला नदी फटकी कुटी में जल भरकर पूरा मंदिर प्रांगण में स्थापित किया जाएगा। इस आयोजन को लेकर समिति के द्वारा मंदिर के साथ यज्ञशाला एवं मेला स्थल में आयोजित होने वाले श्री श्री 108 श्री सीताराम कथा को लेकर तैयारी की जा रही है। ग्रामीणों ने बताया है कि कामेश्वर सिंह दरभंगा के सांस्कृतिक विश्वविद्यालय के भूतपूर्व जोशी विभाग अध्यक्ष कुलपति पंडित रामचंद्र झा जी के दिशा निर्देशानुसार किया जाएगा। चंद्राय वेद से रघुनाथाय नाथाय सीताया पतिये नमः। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरता गज राम राम, श्री राम राम रन कर्कश राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। श्री रामचंद्र चरणो मनसा स्मरामि, श्री रामचंद्र चरणो वत्सा नमामि, श्री रामचंद्र चरचौ शीर्षा नमामि, श्री रामचंद्र चरणो शरणम प्रपद्ये। तैयारी जे कयल गेल हेथिन से ई पूर्वमे एगो श्री मुसन दास जी महाराज जी रहथिन, ओ अपन पूरा सम्पत्ति, अपन जे हुनकर निजी सम्पत्ति रहनि से सम्पत्ति जे छै से पूरा एहि आश्रमके लिख देलखिन। तकर बाद जे छै से ओ जाबे तक रहलखिन, तकर बाद जे छै से श्री जगदीश नारायण ब्रह्मचारी कतहुसँ हरायल भुतलायल एलखिन आओर लगभग 6 महीना साल भरि तक ओहो रहलखिन। तकर बाद श्री बुलन बाबा महाराज जी सेहो एतऽ जे छै से लगभग 6 महीना साल भरि तक छलखिन। तकर बाद एहि संस्थाके कोनो उन्नति नहि देखलियै, कोनो तरहे संस्था चलै छलखिन, लेकिन संस्था लगभग 100 150 वर्ष पुराना संस्था छथिन। तकर बाद जे छै से समाजके एगो प्रेरणा भेलनि जे ई संस्था अदौके संस्था बहुत पुराना संस्था छथिन, एहि संस्थाके उजागर केना हेथिन। तऽ सब समाजके विचार भेलनि जे ई मन्दिर पुरना मन्दिर जे छै से जीर्ण भऽ गेल छै, तऽ नया मन्दिरके जे छै से प्रारम्भ कयल जाय, नया मन्दिरके उत्थान कयल जाय। तऽ सब जे छै से चन्दा इकट्ठा केलखिन आओर ई मन्दिरके निर्माणमे सबगोटा लागि गेलखिन। मन्दिर निर्माण भेलै, मन्दिर निर्माण भऽ गेलै तऽ सबके विचार छलनि जे पूर्वके मूर्ति छलै, मूर्ति बहुत छोट छोट मूर्ति छथिन, जेहन भव्य मन्दिरके निर्माण भेलै ओहि भव्य मन्दिरमे भव्य प्रतिमाके स्थापना हेबाक चाही। तऽ ईसब जे छै से सबगोटा मिलिकऽ, समाज मिलिकऽ, कमिटी मिलिकऽ जे छै से जयपुर गेला। जयपुरसँ बहुत भव्य मूर्तिके जे छै से अनला। मूर्ति अनलाके बाद जे छै से मूर्ति स्थापनामे यज्ञ लिखै छथिन। कोनो भी मूर्तिके स्थापना करबै तऽ ओकरा अधिवास 3 दिन का कार्यक्रम या 5 दिन का या 9 दिन का 11 दिन का यज्ञके सेहो लिखै छथिन, जे यज्ञके द्वारा मूर्तिके स्थापना हुए। तऽ ओहिमे सब समाजके जे छै से विचार भेलनि जे यज्ञ आब हुए। यज्ञमे सब कमिटी समाज पूरा लागि गेलखिन आओर यज्ञके लेल जे छै से चन्दा कलेक्शन शुरू केलखिन। ओ ठाकुर जीके कृपासँ जे छै से ओहो तक आइ मण्डप बनिकऽ तैयार भऽ गेलै आओर 22 तारीखके कलश यात्राके प्रारम्भ हेथिन आओर 23सँ यज्ञ प्रारम्भ हेथिन आओर 23सँ लऽ कऽ 1 मई तक पर्यन्त जे छै से यज्ञ हेथिन। यज्ञके पण्डित जे छै से चारू यज्ञमे जे छै से चारू वैदिक जे छै से चाही हमरा सबके। चारू वेदके चारू वैदिक बनारससँ आबि रहल छथिन आओर एहिमेका जे आचार्य छथिन आओर ब्रह्मा छथिन ओ जयदेवपट्टिएके छथिन। चूँकि जयदेवपट्टिएके एखन जे छै से ओ 7 वर्ष तक आचार्य जे छथि 7 वर्ष तक लगमा ब्रह्मचर्या आश्रममे प्राध्यापकके रूपमे व्याकरणके पदपर छलथि। तकर बाद जे छै से 4 वर्षसँ एखन रामेश्वर लता दरभङ्गामे से जे छै से आचार्यके रूपमे छथि, व्याकरणके पदपर छथि आओर हुनका ट्रांसफर जे छै से जयदेवपट्टिए महाविद्यालयमे भेलनि। हुनके भार जे छै से सम्पूर्ण ग्रामीण समाजके विचार भेलखिन जे योग्य लोक छथि वएह जे छै से एहि यज्ञके आचार्यत्वके भार सम्हारत। तऽ ओ सम्हारैके लेल तैयार छथि, सम्हारै छथिन। आओर मुख्य पण्डित जे हमरा गाँवमे बहुत सारा पण्डित अइ जयदेवपट्टी पञ्चायतमे, ताहिमे जे अइ से मुख्य 8टा 10टा पण्डित छलखिन, हुनको सबके लेल गेल छनि। आओर अपना क्षेत्रमे जे जे मुख्य पण्डित छथिन बहुत सारा बहुतो जगह देखै छथिन, हमरा सबके जतेक पण्डितके आवश्यकता अइ ओहि मुताबिक ओहि पण्डित सबके सूचना देल गेलनि आओर ओ पण्डित सब मिलिकऽ यज्ञके सम्पादन करैके भार हमरा सबसँ लेलथि। अपन नाम की भेलै? हमर नाम भऽ गेलखिन रामकृपाल दास ब्रह्मचारी। ओ बौआ भगवान। हमरा सब बौआ देखियौ, भगवान। ई यज्ञ जे छै अहाँके प्राचीन अहाँके सिद्धपीठ छै। ई अहाँके जयदेवपट्टी पंचायतमे अछि। अहाँके राम जानकी मन्दिर जे छै ई प्राचीन सिद्धपीठ छै। लगभग अहाँके 100 से 150 वर्ष पुराना ई मन्दिर छलै, जकर किछु कारणे छै अहाँके पुनर्स्थापित जे छै नव मन्दिरमे भऽ रहल छै। ओहिके उपलक्ष्यमे जे छै अहाँके जयदेव पट्टी पंचायतमे जे छै अहाँके यज्ञ समिति द्वारा जे हमर ग्रामीण सब छथि, रामकृपाल दास जी महाराज जीके नेतृत्वमे जे छै अहाँके ई चीज आयोजन कयल गेल गेलै जे जहन हम अहाँके नव मन्दिरमे जे छै अहाँके राम जानकी जीके स्थापना करबनि, तऽ एगो अहाँके महायज्ञ सेहो हेबाक चाही। तऽ सीताराम महायज्ञ कहै छै, सेहो विशेष एतऽ जे छै आयोजन कयल गेल। अहाँके ई 22 तारीखके अहाँके कलश यात्रा छी। अहाँके 9 दिवसीय अहाँके जे छै ई महायज्ञ भऽ रहल छै। कलश यात्रा जे छै अहाँके फटकी, जेकि अहाँके गङ्गाके सहायक नदी छै, अहाँके कमला नदी, जेकि हमरा अहाँके एगो पवित्र नदी छियै, ओहि नदीके फटकी नामक स्थानपर जे छै अहाँके कलश जे छै अहाँके भरल जायत, जेकि हमरा ग्रामके, हमरा एरियाके जतेक भी कुमारि छथि, देवी शक्ति छथि, ओ जे छै अहाँके जे छै जल कलश जे छै अहाँके भरता आओर फेर जे छै अहाँके एतऽ आबि कऽ मण्डपमे जे छै हुनकर स्थापना कयल जेतै। फेर पूजन अहाँके जे छै कयल जेतै। कतऽ कतऽसँ ज्योतिषी सब आबि रहल छथिन हवनके लेल? देखियौ, ज्योतिषी जे छै अहाँके बहुत दूर दूरसँ आबि रहल छथि। खास कए कऽ जे छै बौद्धिक राजधानी बनारस, ओतऽसँ आबि रहल छथि। किछु अयोध्यासँ सेहो आबि रहल छथि। बाँकी देशके अलग अलग हिस्सासँ सेहो विद्वान सब आबि रहल छथि, जेकि संस्कृत भाषा आओर जे सीताराम महायज्ञ छै ओहिपर जे छै अपन विचार रखता, प्रवचन करता जे छै, आओर एगो धर्मके माध्यमसँ जे छै भाईचारा, एकताके अहाँके जे छै संदेश देता लए कऽ कि धर्म जो है वो नफरत की चीज़ नहीं है, बल्कि वो सद्भावना, बंधुत्व की चीज़ है, क्योंकि हमारा धर्म जो है कहा गया है कि it's believe in unity of humanity. मानवता हमारा सर्वोपरि धर्म है, मानवता का धर्म है और यही हमारा हिंदू धर्म भी कहता है और इसी का संदेश जो है यहाँ जयदेवपट्टी पंचायत सीताराम महायज्ञ के स्थल से दिया जाएगा। नाम की भेलै अहाँके? हमर नाम दिलीप कुमार झा भेल।